नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। मधुबनी समाहरणालय में अचानके से जे छै से विद्यार्थी भेट गेला। ओना ई कने अजीब तरहक बात जे समाहरणालय अर्थात कलेक्ट्रेटमे विद्यार्थी नहि, विद्यार्थी तऽ इसकुलमे भेटैत छथि, मुदा ई जे विद्यार्थी थिका से कने अँखिगर विद्यार्थी छथि। ओना पेशासँ शिक्षक छथि मुदा नाम विद्यार्थी रखने छथि, अर्थात मैथिली साहित्यक विद्यार्थी, मतलब दीप नारायण विद्यार्थी, आ मूल नाम जे छै से दीप नारायण मण्डल। बहुत बहुत स्वागत, अभिनन्दन अहाँके मिथिला मिररमे। जी बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिररके सेहो आओर ललित भाईजी अहाँके। बहुत नीक लगैए जखन अहाँ सब सन युवा अबै छथि आओर आबिकऽ अपन एकटा पहचान बनाबै छथि बहुत कम समयमे, आओर तकरा बाद एकटा अँखिगर कविके रूपमे हुनका जे छै से हुनकर पहचान बनै छनि, हुनका लोक चिन्हऽ लगै छनि। तऽ दीप नारायणसँ या दीप नारायण मण्डलसँ दीप नारायण विद्यार्थी बनबाक जे सफर रहै, चाहब जे हम संक्षेपमे जे छै से ओकर शुभारम्भ करी अपने। जी, दीप नारायण मण्डल। हमर जे प्राथमिक शिक्षा अछि से नेपालमे शुरू भेल रहए। मामाजी हमर शिक्षक छथि, श्री शनि प्रसाद मण्डल। तकर बाद हम गामेके इसकुलमे भटचोड़ामे अपन जे मध्य विद्यालय आओर शिक्षा दीक्षा लेलहुँ। तऽ हाइ इसकुलमे जहन हम गेलियै तऽ ओहिमे से गणेश प्रसाद चौधरी शिक्षक छलथि हेँ, हिन्दीके शिक्षक। ओ से सवाल जवाब जे ओ लिखै लए कहै छलखिन हेँ, तऽ ताहिमे जे ओ हम लिखै छलियै तऽ ओहिमे एकटा शायराना अन्दाज, ओ कनि हम हिन्दी लेलहुँ, शायराना अन्दाजमे हुनका बुझाइत छलनि हेँ। तऽ ओ कहै छलथि जे रौ तोँ तऽ से लिख सकै छऽ रौ, तोँ लिख तऽ कने। तऽ ओ दू दू लाइनके से हम ओ लिखिकऽ शुरू शुरूमे शायरी, जकरा शायरी कहै छलियै, लिखिकऽ से देखबै, कहै छलै ओ बढ़िआँ लिखै छै, तोँ लिख। ओहिठामसँ हम लिखऽ लगलियै हुनकर बताएलसँ। आओर ओहि समयमे विद्यार्थी रहियै आओर अनायास ओ सरे विद्यार्थी विद्यार्थी कहैत ओ नाममे ओही दिन ओ विद्यार्थी पड़ि गेल छलैए, जे से बुझल नहि छल जे एतऽ तक ओ विद्यार्थी रहत आ ओ एतेक ओ उपलब्धि एहि नामके सङ्गे हमरा हैत। तऽ ई कहि सकै छी जे इसकुल जीवनसँ से हम ओ तुकबन्दी, छोट छिन कविता, ओ दोहा दू दू लाइनके ओ लिखैत रहलहुँ। बस विद्यार्थी एहि दरमियान ओ बदलि गेलै जे अखन तक रहि गेलै, आओर साहित्यके विद्यार्थी हम अखन रहिए गेलहुँ अखन धरि। बहुत सुन्दर। एहिना जे छै से प्रायः जखन हम पाँचमा पाँचमा पास कऽ कऽ मैलाम इसकुलसँ खैरा हाई इसकुल दिस जाइत रही तऽ हमर लाभजी मास्टर साहेब चिचरीके हेडमास्टर रहथिन, हमरा बहुत मानै छलाह आओर ओ कहलखिन जे किछु एहन काज कऽ दै छी अहाँके नाममे जे कुमार तऽ बदलि जेतै मुदा नारायण नहि बदलतै। तऽ ललितके सङ्गे हमरो जे छै से नारायण मास्टरे साहेबके जोड़ल छै। बहुत नीक। तऽ फेर ओहिके बाद जे छै से किछु युवामे अँखिगर लोकमे अहाँके नाम आबऽ लागल, तऽ केहन रहलै जे जे एखन युवा बहुत एक्टिव भेला हे ताहिमे दीप नारायण स्वयंके कतऽ देख रहल छथिन, या मंचपर जे छै से हुनका कोन तरहेँ सम्मान या कोन तरहेँ जे छै से हुनकर आवभगत होइ छनि, या कोन तरहेँ दीप नारायण अपन उपस्थिति जे छै से मंचपर दऽ रहल छथिन? मैथिली साहित्यमे मंचपर उपस्थिति अछि। ओना मैथिली साहित्यमे सगरो ई देखल जाइ छै जे गोधिया मिलानवला स्थिति रहिते छै, तऽ से छै। ओना एहिसँ कनेक पछाड़ी हम जाय चाहब जे ओहिके बाद जँ हम मधुबनी एलियै तऽ लिखैत तऽ रहलियै, मुदा हम ऋषि वशिष्ठके नाम लेब नहि बिसरब एतऽ। मिथिला सृजन पत्रिकाके सम्पादक छलथि हेँ आओर मधुबनीमे छलथि हेँ। हुनकासँ हमरा भेँट घाँट होइए आ ओहिमे हमर पहिल से रचना दूटा पहिल छापमे छपैए। ओतऽसँ मैथिली साहित्यमे हमर यात्रा शुरू होइए, शुरू होइए विधिवत रूपमे। ओना ओहिसँ पहिले हम हिन्दीमे छपल छलियै दैनिक भास्करमे, लेकिन मैथिली साहित्यमे ओहिठामसँ मिथिला सृजनसँ हमर यात्रा शुरू होइए जे अखन धरि अनवरत निरन्तर से चालू अछि आओर सक्रिय रूपसँ हम सब जगह अपन उपस्थितिके सङ्ग रहै छी। अच्छा, ओकरा बाद एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जे पोथी सेहो एलै एकटा, तऽ पोथीके की केना संस्मरण रहलैए? पोथी प्रकाशित करब एहन तरहक बात, पोथी सम्मान सेहो लऽ कऽ आबि गेलै, बहुत रास चीज भेलै। तऽ हम ओहो यात्रापर कने एक रत्ती जे छै से हम, हँ, हम संक्षेपमे कहऽ चाहब, पोथी ओहि दरमियान जे ओ रचना सब छपैत गेलै, छपैत छपैत तऽ वशिष्ठे सरके रहनि, ऋषि वशिष्ठके रहनि जे रचना अछि तऽ एकरा पोथीके रूपमे देल जाए, आ ओहिमे सबसँ बेसी मदति ओ कयने छथि। आ ओ किताब जहिया ओ छपलै तहिया नहि साहित्यमे बेसी चिन्हार सेहो रहथि, केओ नहि जनैत रहिअनि, आ नहि किताब छपाबऽके कोनो प्रक्रिया। तऽ एतहि मधुबनिएमे ओहि प्रेसमे छपलै, जे प्रेसमे कार्ड वगैरह सब छपै छै, छपलै। तऽ ओ पोथी छपलै, आओर पोथी छपलाके बाद आत्मीय से खुशी होइ छै, हँ होइ छै, पोथीपर से अपन नाम अपन फोटो ई देखलाके बाद। लेकिन ई नहि बुझल छलै जे ओ पोथी से एतेक उपलब्धि से हमरा देत आओर आनिकऽ देत ओ, जे कहि नहि सकलहुँ। गजल सङ्ग्रह छलै। गजल सङ्ग्रहसँ तकरा बाद जे छै से अहाँके फेर पोथीके दोसर अङ्क सेहो आबि रहल छै, दोसर मतलब या फेर कोनो दोसर पोथी? दोसर पोथी एखन प्रेसेमे अछि, ओ कम्पोजमे अछि। कविता, अगिला पोथी जे हमर आबि रहल अइ ओ कविता सङ्ग्रह अछि, आओर गजल सङ्ग्रह जे कहि नहि सकलहुँके से दोसर संस्करण, संस्करण दोसर आबि रहल छै। जी, हमर कहबाक उएह उएह अर्थ छल। जी जी। अच्छा, एकटा चीज आओर हम जानऽ चाहब जे युवा बहुत एक्टिव भऽ गेला है आओर सौँसेके युवा एक्टिव भेला है। जेना ई आकाशतर बैसकी जे छै से कोलकातासँ एकर शुभारम्भ भेलै, दिल्ली होइत मधुबनी, दरभंगा, पटना इत्यादि इत्यादि सौँसे जे चीज छै से आब नेपाल, कतर, एम्हर ओम्हर सौँसे ई चीज जे छै से प्रायः भऽ गेलै। तऽ एकरा केना देख रहल छी आओर एहिमे अहाँके केहन तरहक सहभागिता छै? मधुबनीमे गोष्ठी सबके आओर एहि तरहके आयोजन सबके गतिविधि बढ़लैए, से एके बेर बेसिए भेलैए, आओर किछु साल पहिनेसँ ई चीज देखल जा रहल अछि। ताहिमे से साहित्यिक माहौल भेलै, ओहिमे बहुत रास जे हइ से सावधानीके जरूरत सेहो छलै आ अछि, जकरा अगर राखल जाए तऽ ई साहित्यमे बहुत बढ़िआँ कऽ सकैए। ओहिके दरमियान से हम से अनुप्रास नामके एकटा संस्था मधुबनीमे ठाढ़ केलहुँ, से ओ करीब 1.5 साल पहिलेके। ओहि संस्थाके तहत हम एकल काव्य पाठ शुरू केलिए, जे पहिले डॉक्टर कमल मोहन चुन्नूके हम एकल पाठ काव्य पाठ शुरू कयने रहियनि, आओर बीचमे किछु ठमकलै, फेरसँ ओ संस्था बहुत सक्रिय रूपमे आबि रहल अइ। 30 तारीखके ओहि संस्थासँ से लोकार्पण समारोह अछि, आओर अनुप्रास नामक से मैगजीनके पत्रिकाके मधुबनीसँ सेहो प्रवेशाङ्कके लोकार्पण अछि ओहि दिन। हँ, हमरा एकटा सवाल अहाँके, हम बीचमे एहि दुआरे इंटरप्ट कऽ रहल छी जे पत्रिका, चूँकि हम अपने मंत्रालयमे छी, हम उएह मंत्रालयमे छी जतऽसँ ई सब चीज शुरू होइ छै, तऽ पत्रिका छापब जे छै मतलब उजरा हाथी शुद्धके जे छै से ओ खेबे टा करै छै, ओ किछु दै नहि छै। ओहि परिस्थितिमे पत्रिका शुरू करब ई बात केना मोनमे एलै, आओर पत्रिका जे शुरू करब तऽ केहन तरहक पत्रिका शुरू करब, तहूपर हम किछु जानऽ चाहब। जी, मैथिलीमे बहुत रास पत्रिका छै, ओ आबैत रहै छै, अबै छै। किछु पत्रिका निकललै बहुत बढ़िआँ आओर किछु ठमकबो केलैए। तऽ मधुबनीसँ एहन सनक कोनो पत्रिका नहि छलै। बहुत साहित्यिक पत्रिका सब ओहिमे बहुत रास चीज सब रहै छलै, लेकिन विद्यार्थीके लेल जे पटनासँ ओना निकलै छलै पत्रिका, एखन ओ किछु कारणवश ठमकि सन गेल छै। हम एहि पत्रिकाके अनुप्रासके प्रयास केलिए जे छात्र उपयोगी बनेबाक, जे मैथिलीमे एखन मैथिली पढ़लाके बाद रोजगारके सम्भावना बढ़लैए आओर U P S C, B P S C मे से एकर सम्भावना बढ़िआँ देखल जाइ छै। तऽ एहन सनक मेटेरियल से स्टूडेन्ट्सके, विद्यार्थीके भेटै, छात्रके भेटै, तऽ एहन सनक किछु पत्रिका होइ, ओहिमे साहित्यिक से सेहो हम समेटी सब तरहसँ। तऽ मोनमे आयल जे एकटा पत्रिका निकाली, से योजना साल भरिसँ चलै छल मोनमे, जे फलीभूत भेल, आओर अनुप्रासके प्रवेशाङ्कके लोकार्पण 30 दिसम्बरके से गाँधी चौकपर स्वास्तिक इन होटलमे हैत। बहुत सुन्दर, हमर बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। आओर U P S C, B P S C के लऽ कऽ हमरा सब सेहो वीडियो फॉर्मेटमे काज शुरू केलहुँ हेँ, कारण बहुत दिनसँ जे छै से विद्यार्थीके माँग छलै। आओर हमरा लगैए जे एखन जे वर्तमान परिस्थिति छै ताहिमे जे बहुत किताबी कीड़ा हेता सएह किताब पढ़ि रहल छथि, अर्थात पढ़बाक जे प्रवृत्ति छै से विद्यार्थीमे से खतम भऽ गेलै, चूँकि सब डिजिटली करण चीजके होइत गेलै आओर सब डिजिटल दिस भागैत गेलै। तऽ तेँ अहाँ पत्र पत्रिकामे शुरू करू, हमहूँ सब, मिथिला मिरर सेहो करतै, मुदा हमसब एक्टिवली डिजिटाइजेशनके तरफ जा रहल छी ओकरा लऽ कऽ। तऽ बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत अहाँके बधाई। आओर अन्तिम सवाल जे जे युवा बढ़ि रहल छै, जे युवा तूर बढ़ि रहल छै मैथिली साहित्यमे, चाहे ओ जाहि रूपमे होइ, गद्य रूपमे होइ, पद्य रूपमे होइ, जाहि कोनो भी रूपमे, जाहि कोनो भी विधामे होइ, भविष्य केहन देख रहल छी? भविष्य उज्ज्वल देखा रहल अछि। युवा जाहि तरहेँ मैथिली साहित्यके लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि, भविष्य बहुत उज्ज्वल देखा रहल छै। हँ, ओहिमे किछु छै, एहन एलिमेन्ट सब छै, ओहिके कनि अपना कनि लगाम अपने आपमे स्वयंमे लगाम कसऽ पड़तै साहित्यके दृष्टिकोणसँ, मैथिलीके दृष्टिकोणसँ, तऽ से होइ तऽ से बेसी नीक छै। युवासब बहुत जोशगर आओर धारदार से कविता, कथा, लघुकथा सब विधामे, गजलमे आबि रहल अछि आ हुनकर सबके उपस्थिति बहुत सराहनीय आ मूल्यवान बुझा रहल अछि। चूँकि ई चलैत चलैत जे छै से हमरा सभक बातचीत छल आओर एहि छोट सन बातचीतमे अहाँ बहुत रास चीज जे छै से एहिठाम रखलहुँ, तकरा लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर हम चाहब जे अनुप्रास जे छै से अहाँके दिन दुगुना राति चौगुना फड़ै फूलै तऽ जरूरे, तकरासँ इतर जे छै से छात्र उपयोगी सेहो बनय, तकरा लेल अग्रिम शुभकामना, बहुत बहुत बधाई अहाँके। जी, बहुत बहुत धन्यवाद भाइजी आओर मिथिला मिररके पूरा टीमके जे ई साक्षात्कारमे से हमरा बाजऽके मौका भेटल, अपन बात राखैके मौका भेटल। आओर ललित भाइजी अहूँके विशेष रूपसँ बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है मैथिलीक एकटा अँखिगर विद्यार्थी, मैथिली साहित्यक अँखिगर विद्यार्थी दीप नारायण विद्यार्थी, अर्थात दीप नारायण मण्डल। बहुत नीक लागल है तऽ छोट सन बातचीतमे जे छै से चूँकि हिनकर जे अबैवला जे चीज सब छनि तकरा पर सेहो प्रकाश देलनि आओर कतऽसँ जे छै से दीप नारायणसँ दीप नारायण विद्यार्थी भेला। हमरा लगैए जे बहुत नीक लागल हैत ई बातचीत। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।